कते धूप है के माय ए, गे रुकू ना ये। देख त जरा हसकी कैला हमर पीछा कर छिया पीछा आइला करे कि हम अहाँ से प्यार करै छी। हम कते पर कहू, हमर शादी भ गेल है, बुझलियै? हमर मांग में सिंदूर पड़ गेल है, हमर घर वाला दोसर कोई है। अहाँ के नंबर हम शादी शुदा छियै। बुझली शादी शुदा छी तैयो हम अहाँ से प्यार करै छी। अहाँ के नंबर हम एक शादी शुदी औरत छै आ दोसर मर्द से हम प्यार करू, हमरा बुते कहियो न भ सके ई, बुझलियै? तऽ अहाँ नहि करब तऽ हम करै छी ना। हम कते बेर कहू, जते अहाँ हमरा से प्यार करै छियै ने, 100 गुना हम अपना घर वाला से प्यार करै छी, बुझलियै? कुत्ता तऽ अपन पेट पालि ले, बुझलियै? लेकिन अहाँ तऽ अपन पेट नहि पालि सकै छी, तऽ हमरा कथी राखब अहाँ? अहाँ प्यार करू चाहे नहि करू, अहाँके 3 गुना प्यार हम करब। ये हम अपन लिख के कहै छी। ओहन प्यार के चार डालू तऽ केकरो से और ओते प्यार करू ने तऽ कामो लागत, बुझलियै? हमरा से नहि करू, हम शादीशुदा छियै। अहाँ से तऽ हम बियाह कहिए करब, अभी देखबी अहाँ। हे ज्यादा जे प्यार प्यार करै छी ने, प्यार के जब भूत सवार भेल है ने, चाइरे जुत्ती मारत ने तऽ पूरा ठीक भऽ जायत। एक तऽ बंठ छेबै छी और बंठ कऽ देब, बुझलियै? और ज्यादा हमरा परेशान नहि करू, नहि तऽ हम अपना घर में जाके घर के फैमिली के कहि देब, तब अहाँके ढोलैया देत, तब मजा आयत। जाउ जाउ, जेकरा कहे के बा कहि दू। आ हम कहि दै छी आइ दिन बाद हमर पीछा नहि कर, नहि तऽ ठोटी पकड़ि देब। हम कहि दै छी, हमरा पित्त नहि लड़ाउ, स्वर्दे मुँह कहै छी तऽ समझ जाउ। जाउ जाउ, कहि देबै केकरो। हम आइ करबै चाहे काल्हि करबै, शादी तऽ अहीं से करबै, कोनो दोसर लड़की से हम नहि करबै। हाँ कुटुम, राम राम जी। नहीं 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 नहीं, हम कनी एगो काम में ओझरा गेल छलियै। लड़की हमरा पूरे पसंद है, सोरो आना हमरा लड़की पसंद है जी। नहीं नहीं, केहन बात करै छी? ओ लड़की हमरा पसंद है तऽ दहेज के तऽ बाते न करू। जे जरूरत से अपने देब, जे नहीं जरूरत से नहीं देब, हम मांग नहीं करै छी। हाँ हाँ, गाड़ी के बात कल जाओ, नहीं कोनो बात। यो घर के गार्जियन हम छियै तऽ जे हम अपना भाई के कहबै से हमर भाई करतै जी। हाँ हाँ, एकदम एकदम निश्चिंत रहू अपने। आ, जी हेते हेते, नमस्कार नमस्कार। या केकरा से बात करै छी सस के? आ, कहलियो तोरे ससुराल से फोन आयल छलौ। ससुराल से? हाँ, उहे लड़की वाला छली फोन केने, तऽ हमरा दिया पुछलक तऽ हम कहलियै ना ना, हम देख लेली तऽ हमर भाइयो देख लेलकै। हमर भाई हमरे पर विश्वास करके कहलकै ओके करे के लागी, तऽ नहीं कोनो बात, हम कहि देलियै घर के। आयो तऽ हमरा से अगर पुछलो कि तोर बियाह करै छी हम, हमरो से पूछता आय रे छोटू, तो ई बात हम तोरा से पूछ, तोरा से पूछ के हम शादी बियाह के बात करी रे? तो हमरो मन के बात की से पहले जान ली तने। आय रे, हमर बियाह कल की तऽ बाबू तऽ हमरा नहीं पुछलकै, बाबू मरियो गेलै आ हम घर के गार्जियन छियै, तऽ तोहर बियाह जे कहलियौ तऽ आब हम तोरा से पुछियौ कि भाई रे तोहर हम बियाह करबू की केना ना? सुना एक बात के छो। कथी? हम बियाह तियाह अभी नहीं करबो, आ ई बियाह के बात कथी कथी कैंसिल करा। कथी कथी कहली तू बियाह तियाह ना करबे? हम नहीं करबो बियाह। रे कथी लगले तू बियाह करबे रे? हम लड़की वाला से बात कर ले, तू बियाह ना करबी? कैंसिल कर दो। के बियाह तियाह कैंसिल हो जी रे? हमरा बियाह कराबी के हो तो अमर के भावो से कराबा। हो बाबू, कथी बजले रे? अमर के भावो से। रे रे सा रे, कुटी कुटी काट दे, तू पागल तो भगल है तू की? हम नहीं छी पागल, हम ओकरा प्यार में पागल। रे चुप साला, ई सुनती हमार बात तो सीधे हमार बात खुंडी खुंडी काट दे तू। बियाह हाल देखी दे ओकर कनिया के बारे में रे साला। रे तोरा देखबे तू रे छोटुआ। तू करबो कि नहीं करबो? चुप, ई कर कुमार ही ओकर घर के इज्जत है, ओकरा भावो से तू बियाह करबी तो केकरो घर के इज्जत से बियाह करबी तो? तो एक बात तू सुना, या ये बियाह जे कहलो ने फिक्स, वो कैंसिल कराबा, कथी चला रे रे बा। अरे साला ई देखी तो दादा, ई कौन बड़का नटंकी कर देलकै? ई ओकरा भावो से केना बियाह करती हो? बाहो बाहो हो, सुनती तो सार लोहा लड़ाई करा देती हो। दादा रे दादा रे, की है रे? आइए एकटा बात कहू तऽ हमरा, अहाँ जे कहै छी घर दुआर घेरायब कनिका एहि सबमे, मतलब प्लास्टर उस्टर करायब, तऽ एतबे ईटा से भऽ जायत? ये इतनी ईटा से कथी होते है? ये तो भरनियो न लगते। तऽ उएह ने, तऽ अपना सब लग पैसो जे छलैया से तऽ खतम भऽ गेल है, आ ओहो छौड़ा अभी तक पैसा कौड़ी केना की से नहि कहलक। अब हमरा जोरे तो बातचीत नहीं भेल एहि बीच में, अब कनिया के था होते। कनिया हे कनिया। हाँ पुछियो तो किनका काम धंधा करी। कहलियो ग। हाँ छला फोन कैले? ए हाँ, केने छले? तो पैसा कौड़ी दिया कुछो कहलको ग? दीदी कथी कहलकै, हिनकर दियोर से 2-3 दिन में पैसा छूटते ने तो 2-3 लाख मतलब पठा देते। ए तो ठीके है। तो सुनो ना, फोन करतो ना तो कनी भैया से बतिया दिहो, बात कर लेते। आइए अहाँ कहै छी कनियाके से फोन करतै तऽ बात करा दियौ ह। तू हमरे डायरेक्ट केला ने फोन करके हमरा से बात करै छै। जहिया से ओकर बियाह भेलै ने तहिया से ओ छोरा बहलोल भऽ गेल है। ए अहूँ के जे बात है ना, आ बियाह शादी भऽ गेलै तऽ अहीं जोरे बतियात कि कनिया जोरे बतियत? आ काम करे वाला आदमी है तऽ टाइम मिला के कनिया जोरे बात कर दे। सुना फोन करतो ना आब तऽ कहियो भैया के मान में फोन करऽ लागी। ठीक है। ठीक है, जा तब चाय बना दू भैया। हाँ बनाबा बनाबा। आर कथी करू आब, नहीं करू ओकरा प्यार में हम ओते पागल छियै। एक तो भैया ई शादी फिक्स करा देले है, कहूँ और बियाह नहीं करा दे जबरदस्ती। सारा हम जहर खा के मर जाऊ कि कथी करू, हमरा कुछो नहीं दिमाग लग के। हाँ रे बेटे, कथी करै छी तू? ए कथी कहियो भाई, बड टेंशन में छी हम। टेंशन में छे? हाँ। रे टेंशन एहन की हो से तोरा बहुत टेंशन भऽ रहल हो? रे उ ना वो हमर के भाबो। हाँ हाँ तो की? हम ओकरा से बहुते प्यार करै छी, उ छोरी हमर भावे नहीं देई। ए तू पागल भऽ गेलै की? कहीं उ ओकर बियाह ऑलरेडी भऽ गेल तो ओकरा से तू केला प्यार करै छी? नहीं, हम करबी तो ओकरे से बियाह करबै। ओकरे से बियाह करबे? हाँ, हम कोनो उपाय देने भाई रे। उपाय दियौ? हाँ। सुन, हम जे कहब से तू करबे? हाँ करबे की, लेकिन हमर नाम कहीं ना आउट करिहे। ना ना, तोर नाम कभी ना आउट होतो। सच में? सही में। आ कहीं आउट भेलू तब? ले प्रॉमिस कहै छियौ। लाई मेरा कान ला कहै छु, बुझली? सही में भऽ जेतै। रे तू एक बार ट्राई कऽ के देखी। अच्छा होतै, हम आइए ट्राई करै छी ओकरा। तू आइए नहीं, अभिये तू जो हम कहै छियौ। ए तारो बढ़िया के बात है। ले जो। हे तू कतऽ जाइ छल? हम एमरे जाइ छी गाछी में। तो जा, हम ट्राई कऽ के आइ देखै छी। हम फोन करबै की तोरा? ओ होती ले जो। होती ला। महेश भाई तऽ ठीके कहलक यऽ, ओकरो बात मान के हम देखै छी। हे हे हे, देखी तऽ कोन खेत में जाइ बजर खुसरू नी। एक तऽ घरे बैठल बैठल बोर भऽ गेल छै, कोई बकरियो वाली आइ नहि एलै। टाइम भेल होइ ने, हम सवेरे आबि के बैठ रहलियै, दिमाग तऽ खराब। कथी करै छी भौजी? देखै नहि छियै आँखिमे बटन लागल है? तऽ देखै छी कहाँ कुछो है, कथी करै छियै? बकरी चरबै छियै। ए बकरी चरबै छियै? सुन ने एक बात कहै छी हम। नहि हमरा सुनैके अहाँके बात। ए, सुन ने, हे देखी ने अहाँके लागी कथी लायल छी हम। तऽ कहते बहुत जिंदगीमे आम हम नहि खेले छियै। ये अपना गाछ में से तोड़ के लायल छी, वो अहाँ लागी। हाँ तऽ अहाँ अपन आम अपने राखू, अपने खाउ, आ जकरा मोन है तकरा खियाउ। हे भौजी, दोसर के हम केना देब, अहीं के देब। हे खालू खालू ने, एके गो तऽ आम है, अहीं लागी तोड़ के ले लिअ हम अपना गाछ में से। आब ओते प्यार से कहै छियै तऽ खा लै छियै, फेर बादमे हमरा नहि कुछो कहब। नहीं नहीं, हम खैली है, बहुते आम खैली गाछ में। दूध लगले है यौ? तऽ अभिये तोड़ के ले लिए ने। कनि बकरियो के देखैत रहब। देखै छियै हम। मीठ लगैया? खाउ। यो छोटू। हाँ भौजी। हमर मन केना ना घूरे है? मन घूमे, ए बेसी कनिका खट्टा होती ने, वैसे कनिका झनझना देले होते, खट्टा होती ने यो वैसे। छोटू। आँय? अहाँ कते सुंदर छियै यौ, अहाँ हमरा से एते प्यार करै छियै छोटू, हम अहाँके एते दिन से समझ नहीं पबै छल। है हमरा से गलती भऽ गेल छोटू राजा, हमरा माफ कऽ दू ना। नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। सुन, हम अहाँ से ने बहुते प्यार करै छी, बहुते बहुते बहुते, एते के बाते छोड़ि दियौ। हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी। हम अहाँ बिना एक पल नहीं रहि सकै छी, एक दिन तऽ दूर के बात, एक पल। सुनू ना, कथी के छी? हाँ। चलू दोसर ठे चलू। कैला? आँय, बकरी के चरा दियौ ने ताले। तो चलू ना घूम के आबै छी हाँ, कतौ चल। से। हाँ छोटू राजा, हमरा कोई छोड़ के नहीं जेबै ना? नहीं नहीं, ओहन कोनो बात नहीं कि अहाँके हम छोड़ के जाए। आइयो अहाँ हमरा से बियाह करबै कि नहीं करबै? करबै हम बियाह की। कहिया करबै तऽ? अब कनिका टाइम मिलाबे दू ना, देखे पड़तै ने। नहीं चलू, हमरा अभी मंदिर में बियाह करती दुनू कोई। अभी? हाँ अभी। चल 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 चल। अनर्थ भऽ गेलै। हे तू एना घिचने जे जाइ छा, हमरा भेलै कथी स्पष्ट कहा ना हमरा। तू डायरेक्ट चल हमरा घरे, तू आ अपना आँखे से देखी कथी भेलै। जुलुम भऽ गेली कहै छियौ ना। जुलुम भऽ गेलै कथी? घर तोहर गिर पड़ल? रे रे घर गिरती तऽ हम बर्दाश्त कर लेती, कुछो होइ छै तऽ बर्दाश्त, एहन चीज भेलै जे बर्दाश्त नहि भेलै, ताहि दुआरे तोरा लेलु। तू चल, तू अपना आँखि से देखी चल। चल चल ना रे, की कहियौ, कहल ना जाइया। की कहियौ रे, की कहियौ? कहाँ कुछो है, कते है घर दुआर। हे निकल घर से बाहर, देखा दे तोरा स्थिर रह। हे निकल घर से बाहर जल्दी। तोरा कौन केना चीज आई या हमर कथी भेलै? हमर आब कह, देखी देखी के है आ कथी लागी हमरा घर आलू, पूछी अब। ई तऽ हमर भावो है। हाँ तऽ पूछी ना। है तो घरे आयल हो तो कोनो काम से भौजाई शायद आयल छलो। भौजाई साथे ते पूछ ले हमरा घर में कथी करै छी छोरा दे कथी करै छी पूछ ले। छोड़ है कथी लगे आयल छो एहिठाम से कहा था? भैया, हम एकरा से प्यार करै छी, हम एकरा से बियाह कऽ के आयल छी। हो भैया हो, केन कहा थामा तो हो। अरे बा, चक्कर आलाओ। चक्कर आ गेल। की भेलै? कैला हिनका कैला? ये देखियो, इस स्वयं के देखियो कथी है बाबा, ये ठार भेल। तू एहि जे कथी कर छा? चौरी में के छोड़ देलहो? कथी छोड़ देली? चौरी में तू गेल छला ना। कहिया, कतऽ? हम शादी कऽ के एकरे घर में छी कते दिन से। हां हां। शादी कऽ के कते दिन से? अरे साला, ई सौंसे गांव आग लगायत। हमरा भाई से तोहर दियादनी बियाह कर को। केना आब केना? कहा? हाय, बाबू। कनिया, तू केहन बात करै छा? आ तू तोहर बियाह भऽ गेल छौ ने हमर देवर जोरे सनै कुनै के दादा रे गेल छा दादा। की? कथी दीदी? ए कैला नाम हमर नाम गाम करावे में लागल छा तू कनिया, एहन धंधा करता के है। लाश हो छोड़ा है। तो मर जाते विदेश एकरा में। भाई के जब पता चलतै कि हमर बहू जे है से असगरवा के भैया, भाई हमर घर वाला। कमाई गई ई घर वाला नहीं छै, ई देवर होता सनै गेल छा। हम ओकरा जरे प्यार में, हम एकरा जरे प्यार करै छियै। ए ओकरा जरे मरबै, एकरा जरे जीबै। लाजो लगै छै रे, लाजो लगै केहन बात बजे लाल लाल चल जा। जान। देखियो तो केना होय, हम केना देह में भिड़िए। कथी देर भऽ जाइ में लागल छी बाबू भौजी कर छी, चलू ना। छोड़ दे किया लगै? चल तोरा हम भगा दे तू। कह दे छी तोरा काट देबू साला हम। रे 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 सा जान। सारा जान रे। जान हमर चल गेलै। बियाह करे के हौ तो साल कोनो कुमार वार से करबे कि शादी शुदा औरत से तू? हम लोग नहीं करब। चल लटका दियो, टांग दियो, मार दियो सर पूरे गांव में तू हमरा नाम मार देबो हम साला। हम लोग से करबै जान। देख, सार जान जान कर से कथी जान की सार तोर देखी छी कोई के तोड़ देबो सार। चल घर में, घर में बंद कर के रखो सार।